प्रधानमंत्री के पी शर्मा ओली पछिला किछु दिनसँ विभिन्न प्रदेशके प्रदेश सभा सबमे जाकऽ अपन मन्तव्य राखैत आबि रहल छथिन। हुनकर ई भाषणके लऽ कऽ बेसी चर्चा भऽ रहल छै। हुनकर भाषण राजनीति केन्द्रित नहि भऽ कऽ एक किसिमके प्रवचन रहल सेहो आरोप लगैत आबि रहल छै। पछिला 5 दिनमे ओ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली 3टा प्रदेश सभामे अपन मंतव्य रखलखिन। कोसी, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेशमे फागुन 23 गते कर्णाली प्रदेशमे, फागुन 25 गते सुदूर पश्चिम प्रदेशमे आ फागुन 27 गते कोसी प्रदेशमे लम्बा लम्बा भाषण देलखिन प्रधानमंत्री के पी शर्मा ओली। ओहिसँ पहिने जे जेबै तऽ फागुन 5 गते लुम्बिनी प्रदेशमे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अपन घंटो धरिके भाषण देलखिन। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ 3 सप्ताहके अवधिमे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली 4टा प्रदेश सभामे भाषण देबऽ पहुँच चुकल छथिन। मुदा प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के भाषण कोन उद्देश्यसँ प्रदेश सभामे छलै वा प्रधानमंत्री के पी शर्मा ओली किया प्रदेश सभा सबमे जा जा कऽ मंतव्य राखि रहल छथिन, तेकर उद्देश्यके विषयमे नेपाली जनता अखन अनभिज्ञ नजर आबि रहल छै। कारण छै जे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के मंतव्य राजनीतिक समस्या या पछिला समयमे संहिता कार्यान्वयनमे देखल गेल समस्या के समाधान के विषय में जे केंद्रित होबक चाही ओ हुनकर मंतव्य ओहि पर केंद्रित नहीं भऽ कऽ ऐतिहासिक, धार्मिक, नदी नाला, हिमाल आदि के चर्चा पर विशेष केंद्रित देखल गेलै। जाहि जाहि प्रदेश में ओ गेलखिन ओहि ओहि प्रदेश के नेता सबके कथन छलनि जे पछिला समय में जे देखल जा रहल छै राजनीतिक समस्या, पूर्व राजा के जे गतिविधि बढ़ैत जा रहल छै से, आ संगे संहिता कार्यान्वयन के विषय में ओ बात रखथिन से सब गोटे के अपेक्षा छलनि, मुदा ओ अपेक्षा पूरा नहि भेलै। प्रदेश सरकार सबके आरोप छै जे संघ सरकार अधिकार देबऽ में बेईमानी कऽ रहला के कारण प्रदेश सरकार नीक जकाँ काज नहि करऽ पाबि रहल छै, जाहिके आलोचना जाहिके कारण प्रदेश सरकार काज नहि करऽ सकलासँ आलोचना सेहो खेपऽ पड़ै छै जनताके दिससँ। जखन कि प्रदेश सरकारमे शामिल नेता सबके कथन छै जे संघ सरकार संविधानमे जे उल्लेख छै अधिकार, ओहो अधिकार नहि देलाके कारणसँ प्रदेश सरकार जाहि हिसाबसँ आउटपुट देबऽ सकतै से नहि देबऽ सकि रहल छै आ फलस्वरूप हमरे सबके गारि सुनऽ पड़ि रहल अइ, सेहो हुनकर सबके एक किसिमके उपराग छलनि। मुदा प्रधानमंत्री के पी शर्मा ओली ओ उपराग सबके संबोधन करऽ के सट्टामे ऐतिहासिक बात सब, धार्मिक बात सब या कही हिमाल, नदी नाला, प्राकृतिक संसाधन सबके बात राखि कऽ अपन घंटो घंटो के भाषण पूरा केलखिन। सबसँ पहिने चर्चा करब जे कोसी प्रदेशमे ओ 1.25 घंटासँ बेसी मंतव्य रखलखिन। ओ अपन ओहि मंतव्यके क्रममे राजनीतिक समस्या पर चर्चा नहि केलखिन, पूर्व राजाके विषयमे सेहो कोनो किसिमके चर्चा नहि केलखिन। बड़ो शालीन पूर्वक उपस्थित भेल प्रधानमंत्री के पी शर्मा ओली ओहिठाम बड़ू उल्टे फेरसँ एकटा उटपटांग बात रखलखिन जकर कोनो ऐतिहासिक प्रमाण नहि छै। ओ कहलखिन जे भगवान विष्णुके जन्म यह कोसी प्रदेश में भेल रहे। ओ अपन मंतव्य के क्रम में भस्मासुर आ भगवान शिव के प्रसंग के चर्चा करैत भगवान विष्णु सेहो इम्हरे के रहथिन से कहि कऽ चर्चा केलखिन, जाहि के बाद में प्रदेश सभा में उपस्थित प्रदेश सभा सदस्य सब के मुँह से हंसी के फुहारा छूटल छलै। अर्थात ओहि मंतव्य के क्रम में उल्टे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली हंसी आ मजाक के पात्र बनलखिन। एहिसँ पहिने भगवान राम के विषय में सेहो ओ ठोरी में जन्मल से कहि कऽ बात रखने रहथिन, जाहि के बाद में ओहि मंतव्य के लऽ कऽ विभिन्न किस्म के विवाद के सृजना सेहो भेल रहे आ ओहू समय में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली मजाक के पात्र बनल रहथिन। ओहिके बाद जे चर्चा करबै कर्णाली प्रदेशमे सेहो एही किसिमके ओ मंतव्य रखलखिन। कर्णालियो प्रदेशमे सबके अपेक्षा रहै जे वर्तमान राजनीतिक परिस्थिति पर ओ बातचीत करथिन, संहिता कार्यान्वयनके की की समस्या सब छै ओहिके समाधानके लेल की की संघ सरकार सहयोग कऽ सकैए वा संघ सरकार की की आबयवला दिनमे संहिता कार्यान्वयनके लेल करतै ताहि विषयमे बातचीत करथिन से अपेक्षा रखने रहै। मुदा ओतौके प्रदेश सभा सदस्य सबके, ओतुके जनताके निराशा हाथ लगलनि। ओहूठाम ओ 1 घंटा 10 मिनटके लम्बा भाषण देलखिन, मुदा ओहूठाम ओ कर्णालीके हिमाल प्राकृतिक संसाधन सब पर चर्चा केलखिन। संगे कर्णाली के लोक सब महाभारत युद्ध में सहभागी भेल से धरि कहि देलखिन। संगे कर्णाली के जे खस सभ्यता छै से बहुत ऐतिहासिक आ पौराणिक रहल से ओ कहलखिन। कुल मिला कऽ कहल जाय तऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली प्रदेश सभा सबमे प्रवचन देबऽ गेल रहथिन से आरोप बहुतो गोटे के छै, जखन कि ओहिठाम हुनका ओतुका राजनीतिक दल सबके जे समस्या देखल जा रहल छै प्रदेश सबमे, ओहिके केना कऽ समाधान कयल जाय ताहि पर केंद्रित होबक चाही। पछिला समयमे जे गणतंत्र पर धावा बाजऽ जकाँ जे पूर्व राजाके गतिविधि बढ़ि रहल छै ओहिके केना कऽ नियंत्रण करब ताहि पर हुनका मंतव्य राखऽके छलनि। संगे संहिता कार्यान्वयनके लेल संघ सरकार आबऽवला दिनमे ऐन कार्यान्वयन सब केना कऽ निर्माण करतै, अधिकारके केना कऽ प्रत्यायोजन करतै, अधिकार केना कऽ प्रदेश सबमे हस्तांतरण करतै ताहि विषयमे जे बातचीत करबाक चाही छलनि से ओ नहि कऽ कऽ ऐतिहासिकता धार्मिक विषय सब पर बातचीत कऽ कऽ उल्टे मजाकके पात्र बनलखिन। तैँ प्रतिपक्षी दलके नेता सब हुनका प्रवचन देबऽके कोन अर्थ से कहि कऽ सेहो प्रश्न केलखिन। प्रवचन देबऽवला स्थल प्रदेश सभा नहि छै से कहि कऽ हुनकर सबके उपराग छलनि। यदि प्रधानमंत्री के पी शर्मा ओलीके तीनू चारू प्रदेश सभाके जे मंतव्य देखबै तऽ संघ सरकारके कमी कमजोरी केना हटायब से बात राखऽसँ बेसी इएह धार्मिक आ ऐतिहासिक प्रवचन पर केंद्रित रहलै से कहि सकै छी।